नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अहाँ सभक अपन चैनल अपन गाम घरमे। कथा प्रसङ्गक श्रेणीमे आइ अहाँ सभक समक्ष जे कथा लऽ कऽ प्रस्तुत भऽ रहल छी ओकर शीर्षक अछि शोभा। अहाँ अपन घरक लक्ष्मी दिअ ताकि ओ हमर घरक लक्ष्मी बनि शोभा बढ़ेती। ई कहि रामदेव काका सुधांशु चौधरीक समक्ष कर जोड़ि याचना करय लगलाह। ओहिपर सुधांशु चौधरी सेहो कर जोड़ि सुकुचायल मनसँ बजलाह जे रामदेव बाबू अपने लज्जित कए रहल छी। हम तँ बेटीवला छी, हमर की हैसियत? हम तँ अपनेक समक्ष बहुत तुच्छ छी। रामदेव काका कहलनि, सुधांशुजी, ई ओछ विचारधाराकेँ छाड़ि दियौ। आबक समयमे क्यो छोट आ पैघ नहि छैक। वस्तुतः रामदेव काका अपन बेटाक रिश्ता लए कऽ तरौनी गामक सामान्य गृहस्थ सुधांशु चौधरीक आश्रम पर पहुँचल छलथि। अगुआक रूपमे हमही साथ छलियनि। रामदेव कक्का के पुत्र असिस्टेंट प्रोफेसर के रूप में एल.एन.एम.यू के कॉमर्स डिपार्टमेंट में कार्यरत छलथि। कक्का तऽ पेशा सँ किसान छथि मुदा ग्रेजुएट। तैयो पुत्र के पढ़ा लिखा कऽ एकटा सुसभ्य व्यक्तित्व आ चरित्र सँ परिपूर्ण पहचान देने छथिन। धनक तऽ अभाव छनि मुदा विचार आ प्रतिष्ठाक नहि। एम्हर सुधांशु चौधरी सेहो गृहस्थ परिवार सँ जुड़ल व्यक्तित्ववादी लोक छथि। ओहो अपन बेटी के सुसभ्य, शिक्षित आ स्वतंत्र नारीक रूप में लालन पालन केने छथिन। नाश्ता लिअ, हमरा एकटा सुसभ्य बालक आग्रह कयलनि। व्यवहार आ चेहरासँ सुधांशु चौधरीक बालक बुझना पड़ल। तथापि नाश्ता आ चाय-पानक वातावरण पसरि गेल आ ओहिमे कक्का आ सुधांशु चौधरीक बीच अथाह वार्तालाप। सुधांशु चौधरी कहलनि जे बेटीक बियाह एकटा पैघ जग थिक जाहिमे लेब-देब तँ करय पड़त, मुदा हम अपन असमर्थताकेँ अहाँ लग की कहब? वस्तुस्थितिसँ तँ अपने अनभिज्ञ नहि होयब। कक्का कहलनि, सुधांशु बाबू, हम अपनेक लछमिनियाँ बेटीसँ अपन घरकेँ शोभायमान करय चाहैत छी आओर हमरा किछु नहि चाही। अपनेक आशीर्वाद आ महादेवक कृपा रहतनि तँ ओ दुनू गोटे दिन दुन्ना राति चौगुना करताह। ई गप सुनि सुधांशु चौधरी अपना आपकेँ नतमस्तक कऽ लेलनि। जे सरकार, अपनेक ई विचारधारा जँ आजुक मानव समाजक हर गोटेके बीच पसरि जाय तँ बेटावला आ बेटीवलाके बीच जे खाइ दिनानुदिन गहींर भेल जाइत छैक से पाटि जेतैक। ई कहि सुधांशु चौधरी हतप्रभ भऽ गेलाह। एहि क्रममे सुधांशु चौधरी अपन बेटाकेँ कहलथिन जे जाउ, बुच्चीकेँ बजा अनियौ। तखनहि हुनक बेटी शोभा समीज सलवारमे हाथमे चायक ट्रे धयने सकुचायल भावमे दरबज्जा पर अयली आ हमरा सभकेँ चाय सर्व कयलनि। आहा-हा-हा! जेहने नाम, तेहने रूप आ ओहि सुन्नर रूपमे झलकैत धियाक संस्कार। अविरल, अदम्य आ अद्भुत। ठीके पूर्वज कहैत छलथिन जे नारी शक्ति, विद्या, वैभव आ सौन्दर्यक स्वरूपा थिकी। से आइ साक्षात् दृग्दर्शित भेल। कक्का भले बीसम शताब्दीक लोक छथि मुदा विचारधारा एकैसम सदीक छलनि। ओ किछु पढ़ाइ-लिखाइ आ घर-परिवारक प्रश्न पुछलनि जकर उत्तर पाबि पूर्णतः संतुष्ट भेलाह। ई देखि हमहूँ आश्वस्त भेलहुँ जे ई रिश्ता फरिछा जायत। आब कक्का आ सुधांशु चौधरीक बीच बहुत रास गप्प सरक्का चलय लागल। हम तखन चुप रहनाइ उचित बुझलहुँ किएक तँ हुनका दुनूक बीच नव सम्बन्ध कायम होमय जा रहल छल तेँ ओहि बीचमे टोका-टोकी ठीक नहि। बहुत देरक बाद हम कक्काकेँ हास्य रूपमे कहलियनि जे कक्का, अपना सभकेँ गाम आइए जेबाक अछि। तेँ जँ लड़की पसिन्न भऽ गेल तँ आगाँक सभटा बात फरिछा लिअ, बादमे कोनो दुविधा नहि रहय। कक्का हर्षित भऽ कऽ कहलनि जे लड़की हमरा पसिन्न अछि। मुदा सुधांशु चौधरीसँ सेहो आग्रह रहतनि जे अपने दरभंगा जा कऽ लड़का देखि औताह। ताकि सभ किछु फरिछा जाय, कोनो तरहक शंका नहि। सुधांशु चौधरी कहलनि जे हमर बड़का लड़का दरभंगामे प्राइवेट स्कूलमे कार्यरत छथि। अपने लड़काकेँ पता दऽ देल जाओ। हम अपन बड़का लड़काकेँ कहि देबनि जे ओ भेँट कऽ अयथिन। रामदेव कका अपन बेटाक पूरा पता सुधांशु चौधरीकेँ दैत अत्यन्त सहजतामे कहलथिन जे विलम्ब नहि करब। हमहूँ कक्काकेँ चलबाक इशारा कयलियनि तँ कक्का हाथ जोड़ैत प्रस्थान करबाक आज्ञा माङऽ लगलथि। हुनक एहि भावसँ सुधांशु चौधरी सेहो सपरिवार करबद्ध भऽ गेलाह। तथापि हम दुनू गोटे बुलेटपर सवार भऽ अपन गाम दिस विदा भेलहुँ। बाटमे कक्काक खुशीक कोनो ठेकाना नहि छलनि। ओ बार-बार हमरा बहुत रास बात कहि रहल छलाह। बुलेटक स्पीड आ हेलमेट पहिरलासँ हमरा बहुत रास बात सुनबामे नहि अबैत छल मुदा तइयो हम हूँ-हूँ कहि हुनका आभास दिलाबैत छलियनि जे हम सभटा बात सुनि रहल छी। लगभग 2 घंटाक यात्राक बाद गाम पहुँचलहुँ। गाम पहुँचैत पहुँचैत अन्हार बेसी भऽ गेल छल, तेँ हम कक्काकेँ कहलियनि जे कक्का, अहाँ अपना लड़कासँ बातचीत कऽ लिअ, हम सुबहमे आयब आ हमहूँ अपना घर दिस विदा भेलहुँ। भोरमे कक्का हमरे घर पर आबि गेलथि आ कहलनि जे अशोक, रातिमे हम बेटासँ गप्प कयलहुँ तऽ ओ तैयार अछि। अहाँ हुनका सभकेँ ई समाचार भेजि दियौन आ कहि देबनि जे ओहो दरभंगामे लड़काकेँ देखि औताह ताकि आगू बात-विचार बढ़तैक। शुभ काजमे देरी नहि। बेस, तँ हमहूँ बिना कोनो देरीकेँ सुधांशु चौधरीकेँ फोन करि सभटा समाद कहि देलियनि आ कहलियनि जे अविलम्ब लड़काकेँ देखि ई कथाकेँ फिक्स कऽ लिअ। वास्तवमे इएह भेल। हुनक बड़का लड़काकेँ सेहो कक्काक बालक पसिन्न भऽ गेलनि आ देखैत-देखैत ओ दिन आबि गेल जाहिके लेल रामदेव कक्का एकटक आस लगौने छलाह। रामदेव कक्का समस्त सगा-सम्बन्धी संगे सजि-संवरि कऽ बारात लए तरौनी पहुँचलनि। ओतए बरातीक आगत-भागतमे कोनो तरहक कमी नहि छल। सुधांशु चौधरीकेँ जतबा क्षमता छलनि ओहिसँ बेसी बात-व्यवस्था सभ कएलनि। शुभ लगनमे दुनू वर-वधू परिणय सूत्रक बंधनमे पूरा रीति-रिवाजसँ आ परम्परासँ बंधि गेलाह आ सुधांशु चौधरी आ रामदेव कक्काक बीच नव रिश्ता प्रारम्भ भेल। साल भरि पर दुरागमन भेल आ शोभा अपन जन्म स्थानकेँ छाड़ि अपन सासुरकेँ शोभा बढ़ाबए चलि अएलीह। दुरागमनक साले भरि पर रामदेव कक्काक घरक सभटा वातावरण सुखद बनि गेलनि जे पत्नीकेँ स्वर्गवास भेलासँ हरायल छलनि। रामदेव कक्काक लड़काकेँ सेहो प्रमोशन भऽ गेलनि आ ओ सभ गोटे दरभंगामे जमीन लऽ कऽ घर बना ओतहि सुखमय जीवन बिताबए लगलाह। एक दिन अचानक रामदेव कक्का हमरा फोन कए कऽ अपन पत्नीक छठम बरखीक नोत देलनि आ कहलनि जे दरभंगेके आवासपर आबि जायब। बेस, तऽ हम हुनक दरभंगाक आवासपर पहुँचलहुँ। हुनक आवास देखिते अवाक रहि गेलहुँ। पूरा घरक वातावरण सुखद आ आकर्षक छल जेना कोनो राजा-महाराजाक महल हो, तहिना लगैत छल। वास्तवमे शोभा अपन सासुर अबिते देरी अपन व्यवहारक शोभासँ रामदेव कक्काक पूरा घर-परिवारकेँ शोभायमान कऽ देलनि। रामदेव कक्का कहलनि जे अशोक, हाथ-मुँह धो लिअ, खाना लागल अछि। खानामे नाना प्रकारक व्यंजन छल जकरा देखिते हमर मोन गदगद भऽ गेल। पंगैतके क्रममे हम कक्काकेँ पुछलियनि जे कक्का, पुतोहु मानदान करैत अछि कि नहि? कक्का दुनू हाथ जोड़ि हमरा लग नतमस्तक भऽ गेलाह आ कहलनि जे धन्य हो अहाँ जे एतेक उत्तम रिश्ता जुड़बौलहुँ। हम कहलहुँ जे कक्का, ई हमर धन्यता नहि अपितु अहाँक ओ सद्विचार अछि जकरा बले अहाँक घरमे ओ शोभा अपन कर्म आ व्यवहारसँ सुशोभित कऽ रहल छथि। नमस्कार श्रोता लोकनि, हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे अपने सभ गोटेके ई कथा नीक लागल होयत। वास्तवमे ई कथा आमजनमे जे समाजक बीच जे घटना घटित भऽ रहल छै ओहिके आधारपर ई कथा लेल गेल अछि। तऽ ई कथा अहाँ सबके केहन लगैत अछि, अहाँ जरूर कमेन्टमे लिखब। धन्यवाद।